ओहिसँ पहिने हम आग्रह करबनि कि कार्यक्रम शुरुआत हुए। हमर सबके अध्यक्ष, हमर सबसे प्रिय अग्रज और अखन भंगिमाके जे एक सूत्रसँ बांध कऽ चल रहल छथि, हमर सबके वर्तमान अध्यक्ष सुरेंद्र आचार्य जी से आग्रह करबनि कि स्टेज पर आबथि और एहि अध्यक्षक वादसँ आशीर्वाद जरूर दैत। ठहाका 2022 में अपने सबके अभिनंदन करैत छी, स्वागत करैत छी। वर्ष 2022 भंगिमा के लेल उपलब्धि के वर्ष रहल, संगे दुखक वर्ष सेहो रहल। दुखक वर्ष एहि मायने में हमर सबके संस्थापक अध्यक्ष बटुक भाईजी छात्रानंद सिंह झा हमरा सबके छोड़ि के एहि धरा से चलि गेला। मुदा ओ जतऽ कतहु छथि, भौतिक रूपमे हमरा संगे नहि छथि, लेकिन ओ जतऽ कतहु छथि, हमरा पूर्ण आशा यऽ ओ भंगिमा परिवारके, भंगिमाके सदस्यके, कलाकारके सबके आशीर्वाद दैत हेथिन आ निरंतर भंगिमाके प्रगतिके कामना जरूर करैत हेथिन। वर्ष 2022 हमरा ई कहैत बहुत गौरव भऽ रहल यऽ कि भंगिमा 10टा प्रस्तुति, औझका 2टा प्रस्तुति लगा कऽ 10टा प्रस्तुति केलक। मात्र पटने टा नहि, पटना, दिल्ली, जनकपुर। एहिके अलावा अपने सबके बुझल यऽ भंगिमा हरदम प्रयोगमे विश्वास रखैत। एकटा प्रयोग हमसब केने रही कि जे पूर्वी पटनाके दर्शक छथि, जे मैथिल छथि, जे कोनो कारण दूरीवश विद्यापति भवनमे नहि आबि पाबि रहल छथि, हुनका सबके केना जोड़ल जाय, ताहि लेल पहिल बेर कोनो मैथिली नाटक मंचन प्रेमचंद रंगशालामे सफलतापूर्वक भेल। बहुत नीक शो भेलै, पूरा दर्शक दीर्घा जे छै खचाखच भरल रहै। अपने के बुझल यऽ भंगिमा के स्थापना 1984 में भेलै रहै। ई एखन 39म वर्ष में यऽ। जे ठहाका छै, ठहाका के आयोजन 1986 से शुरू भेल रहै। ओहि समय में मैथिली में हास्य नाटक अभाव रहै, तथापि पहिल मंचन जे छै प्रसिद्ध आ प्रशंसित नाटक हरीश जी के छीक से भंगिमा शुरुआत केने रहे आ ओहि समय पर बाल नाटक के नींव सेहो पड़ि गेल रहे। पहिल मैथिली में रूपांतरित अनुवादित नाटक ले बलैया 1987 में शुरू भेल छल। ओकर निर्देशक छलाह कुमार शैलेंद्र। पुनः प्रस्तुति भेल 1992 में, ओकर निर्देशक छलाह कुमार गगन। एहि नाटक में दूटा हमर सर्वश्रेष्ठ अभिनेता छलाह श्री लक्ष्मी रमन मिश्र, एलान भाई आ केशव नंदन। हमर सबके दुर्भाग्य कि ओ चारू गोटा भौतिक रूप से आइ हमरा सबके बीच में नहीं छथि। औझका ई आयोजन हम समर्पित करै छी बटुक भाईजी के, कुमार शैलेंद्र के, कुमार गगन, लक्ष्मी रमन मिश्र अलार्म आ केशव नंदन के। अपने के सूचित करैत हमरा हर्ष भऽ रहल यऽ, एहि बेर के साहित्य अकादमी पुरस्कार मैथिली श्री अजीत आजाद जी के भेटलनि हँ। ई बहुत गौरव के बात अछि कि अजीत आजाद भंगिमा के वरिष्ठम सदस्य, अभिनेता आ कलाकार छथि। एहिसँ पूर्वो दूटा भंगिमा के कलाकार वरिष्ठ सदस्य हमर सबके अभिभावक श्री विभूति आनंद आ श्री मनीष अरविंद जी के सेहो साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छै। आइ हमरा सबके बड्ड इच्छा रहै कि श्री अजीत आजाद के ई मंच पर बजा कऽ सम्मानित करी, मुदा अपरिहार्य कारणवश ओ आइ आबि नहि सकला। कोनो आओर आयोजनमे भंगिमा हुनका जरूर सम्मानित करत। हमरा भाईजीके एकटा गप याद आबैए, नाटकमे भाषणके कोनो प्रयोजन नहि छै आ ई उचितो नहि छै। अहाँ सब नाटक देखऽ एलहुँ हन, तैँ आउ नाटक देखी आ ठहाका लगबैत 2022 के विदा करी आ जोरदार ठहाका के संग 2023 के स्वागत करी। धन्यवाद। धन्यवाद भैया, अहाँके ई आशीर्वचन हमरा सबके आओर मोटिवेट करत। आगुओ अहाँ सबक सहयोग चाही हमरा सबके।